कहाँ गेलियै? नहि सुनै छियै? हाँ बोल। ये गाड़ी लगे चल एलियै। हाँ। तऽ ई केना गर्दा उर्दा पड़ै नहीं लागै छै? आब रोड पर जे है से गाड़ी चलै छी तऽ गर्दा पड़बे करती ने। केहन गाड़ी लागल से कहू। गाड़ी तो बड़ी सुंदर है। अहाँके 1 साल बियाह भेला भेला 12 महीना, आ 12 महीना में जे है से 17 गो मोटरसाइकिल पर चढ़ि लेली। केना बोली है? 12 महीना में 17 गो? तो ई 17वां नंबर है। गाड़ी तो नीक है। हाँ। चलो ना घूम आबै छियै। कते में भेला? आ छोड़ू ना कते में भेली से। ई कहू ना गाड़ी कते केहन है? गाड़ी बहुत नीक है। आपके बाजी कहो। एकर दाम लगले 1,75,000 रुपया। 1,75,000 रुपया? पूरे पूरी कनिको कम नहीं। तो एना करै छी के गाड़ी में आप चढ़ू उड़ू ना, काल घूम भोरे नहा सुना के वो तो सखरा मंदिर में चल हाथी पूजा पाठ कर। हम अखने कहै छी तऽ काल्हि खनी जतै। तो चलू ना तऽ हम सखरा मंदिर चलै छी आ पहिने पूजा पाठ कर लेब आ तब चलब राज विराज आ फिल्म देखब। तब तैयारी तैयारी हो, तैयारी करो प्लेट सब। आब तू कथी तैयारी होबे? भोरे भोरे तो चिपिस्टी लगाइए ले छी तऽ आब कोन तैयारी? तो प्लेट स्लेट नहीं ले पूजा पाठ करेला? वही प्लेट मिली है। तो पूर्व सब जाते। बल्कि सिलेट ले ले। सिलेट लगो जी। अहीं का जी प्लेट सलेट। ए, तो अस्मिता जाते, पूर्व जाते, सबके जाते। अस्मिता के हल्ला करी ना। यस। अस्मिता छे गए। वो बड़ खुश होते। देखिए। ए, गे तोहर मुंह कैला धुआं भ गेलु गे। और की कहै छै साल में 50 गो मोटरसाइकिल चेंज करबो तऽ नहीं होता। सुनियो। जे ना पैसा रहल ना तऽ बुझे ना पूरे ना। बियाह जे करबू तऽ तोरा घर वाला के इहे दहेज देबो। इहे? हाँ। तऽ या तऽ पुरना भऽ जेतै। अपना 17 गो चेंज करबा, हाँ हमर के पुरना देबा। तऽ साइकिल देबो। साइकिल? 26। ओहो नहीं दीह। आब देखियो। ये तऽ अहूँ तऽ चढ़ब नै, कतनी के स्कूल छोड़ि अबैत रहियै। नहीं, कुछो नहीं फुराइत रहे, हाँ, खाली मोटरसाइकिल चेंज करैत रहे, हाँ, कहियो भाभियो के चेंज करैत रहे। गे मन तऽ पूरा करैया लेकिन कहाँ होय? ए, गिराइए, बात जे बड़- आ मजाक कैलिया। मजाक। वो ना कोन मर्दबा के ना मन हो जी के घर वाली चेंज करू। आ एहन मन जे मौगी के जे भजा त की दह दह। ए, एना तब तऽ नाके कटि जेतै। तब तऽ मर्दाना करी है तऽ नाक बढ़ि जाइ है, मौगी के तऽ नाक कटी है। मोटरसाइकिल चेंज करैत करैत कहियो बदलि आब ककरो संगे। हाँ, बदलि आब तऽ थुकने तोड़ि देबै ओहि दिन। है, केकरा केकरो संगे बदल दे, बड़ बहुत है एकरा बाप के दया भाई। ऐसे बेसी ना, ऐसे बेसी हमरा हिम्मत है। देखि ने केना गरुल जकाँ तकै छै। तऽ गरुल जकाँ नहि ताकू, खोजि देबै। अरे एना कर, केहन बुआ मोटरसाइकिल देखी। कलर हमरा मस्त बुझै है। छै, नीके हे, लागै। मोटरसाइकिल के कलर आ हमरा बहिन के कलर सेम है। अपन कलर, अपन कलर? तोरा से तऽ सुंदरे बुझाइ छी। आगे मजाक कैलियो तऽ तू कैला अपना दिल पर लऽ लेले। हाँ। ये ना है, देखियो बहिन के कलर ई लेखा आ भाई के कलर ई लेखा। अच्छा अरे है अगरबत्ती तऽ आ, चल। हम नहि अहाँ के चलू ओतऽ, चलू ना ओतऽ, ये सखा हे, मंदिर आब है ने ओतऽ। पहिने ओतऽ, पहिने अथी यहाँ तक के तब, आब। जा ना जा, खाली गाड़ी चेंज करैत रहल, काम धंधा तऽ भेटबे न करे। तोरा कहलियै गे साइकिल बना दे, अखन ब्रेक तिरेक कतौ कुछो नहि तऽ ठोकरे लागि जैतियै हमरा। हाँ। अरे बा, कथी भेला ह? कैला तू एना गाड़ी पर नजर करै छौ, कथी भेला ह? ई ककर गाड़ी ले आनली तू रे? अपन गाड़ी की भेल, भंगैट गेलौ? नया छोड़ा के लड़के आइए। बाबू, थामे छौ तोरा से। नहि, कभी तऽ बुझबै। 1 साल में जे 17 टा गाड़ी चेंज करतै, तू हम तोरा बुझा पड़तौ? चेंज मतलब नहि बुझलियै। नहि बुझलियै, लबका गाड़ी किनलकै। हे भगवान, एक तऽ हमरा साइकिल के तऽ ठीक ठाक करले नहि होइ छै आ महीने महीने गाड़ी आर बद कह तऽ कए दिन तऽ कहलियौ बाउ रे, सुपरवा, एहि साइकिल के हमरा बना दे। एहि बनबै लए तोरा पैसा नहि छौ, लेकिन गाड़ी किनै तोरा पैसा रहै छौ। हौ, सुन तऽ तोरा एगो बात आब साइकिल के चलाबी से कहू तब। तोरा हम कहै छी, चुप ना। बूढ़ पुरान के बीच चुप उतार बोल दै छी। पंचर भए गेल छौ। पंचर की? हौ। टेंशन से हमर देह थर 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 काँपै छै, अखन लोक के ठोकरे लागि जेतियै हमरा बुते। भले लागि जेती तब ने तोरा लोक ठोकर मारि दितौ। हम तोरा पूछै छियौ, तू अब साइकिल चढ़े वाला छै कि चुपचाप घर में बैठबा तऽ नहि होइ छौ? आ कोनो सामान कहै छौ कतौ से आनि देल तऽ हेतौ, हमरा ओते अथी छै, तऽ पैदले जा ना। पैदल हेतै हमरा लड़ल, हमरा हेतै नहीं पैदल तो लड़ल। तोरा हम हेलीकॉप्टर आनि दै छियौ, ओहिमे बैठ जइहा उड़ि जइहा। इएह मे कनि मेहनत कए दही तऽ हमरो साइकिल बनि जेतै हाँ, ने। भैया अपना 1,85,000 में मोटरसाइकिल किनला आ बाबू के 6-7 हजार के साइकिल किन देबै तऽ की हेतै? ए, किनाते कथी ला किनाते मोटरसाइकिल जता कांड होते तता जते चल, चल, मोटरसाइकिल से ना। ओते दुगरा फटफट बजै छै। नीके कहै छियै ने। अपने मने नीक कहै छी खाली तू। अपने रखा दियौ का का? बाबू खातिर कुछो। तोरो लग जाइ छै कहीं ने तू कनिका मारुति किन देबो तऽ तोरा मारुति किनै छियौ, ओकरा हेलीकॉप्टर के हौ। हम गाड़ी के जाइ छियै पूजा करे, हमरा गाड़ी के जे कनिको हवा जे निकलले ना तऽ तोरा हवा निकालि देबो हम। इएह सब तऽ तोरा रहि गेलौ ये, कमबा पड़ै छौ, हमरे कमैला पर ऐश करै छी, महीने महीने हम गाड़ी तऽ बदलै के ना छी। बाप के कमैला पर ऐश करी है, तू अपना बाबू के कमैला पर ऐश न करने तऽ दो। तोरा नहि तऽ तोरे हम ऐश केलियै ना, हँ? हमरा ला हमरा जे कहै छियै ने, तोरा जमाना में रह मोटरसाइकिल, तोरा जमाना में साइकिल, कय गो साइकिल तू चेंज करने छौ हमरो मालूम है। ओहि दिन से तू लए जुआन में कऽ के- ये मोटरसाइकिल पूजा पाठ करे के चक्कर में झाई झगड़ा कथी ला? ए झै झगड़ा हमने हमने बाबा रहली ना कहे जुआनी में कम तू न झला हीरोगिरी करी। ले जा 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 उहे जुआनी में तोरे गोड़ टूटल हो। जखन तखन झगड़े करत रहे अब ई सब। ले जा। कोनो हौ, चीज बाबू कथी कहै छियै से कथी लोक नाम आप पैसा छै ओकरा? हौ साइकिल हटाबे ना, नहीं तो साइकिल कम तोर। तोरा हम साइकिल किन देबै, तू हमरा पैसा दिअ। ले ले ठीक छै। ई साइकिल चढ़े वाला साइकिल। केना केना? हाँ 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 देखो हमरा साइकिल के चूराम चूर क्या देलकै। की पकड़ि लेबै? देखी पहिले कैला कैला करै छौ, आब हमरा ताबत लहरल जाइ छै। हाँ। एकरा दे आब ये तोरा एको ने टका हम जा दे तो तो फेर कहियो तू हमरा। अच्छा देख लिया तोरे से हम बोनी करब, बैठू। कैसे काटी घर के सब कुछ छोड़ू ना ए उ सब जरान थी, बैठू ने यहाँ। जरान थी लू आ नीक से अहाँ गिराब नहीं हुआ बाजी लेखा। वही बेरी तो छोड़ू ना, वही बेरी धोखा से गिर गेल। हां जानबूझ के गिरा दे छी। जोर से पकड़ू। चल रोकू के खाऊ। ए रुक बे, तोरी के यहाँ तो औरो हम ही चलब छियै। हम ही चलाबै छी तकर मतलब कथी? स्थिर से बैठू। तोरी के हम नहीं जेबै लू जा। ए रुक रे, ये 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 एना आओ बैठू, अहाँ बैठू, लियो आप बैठू, पहले बैठू। मन जरा के धरी हब। मन नहीं जरा बैठू, रुक रुक। की कभी लोग देखते त हमरा न रख के। अच्छा लियो बैठू। त यहाँ तो पहले अहाँ बैठू ना। चलो